चलू ने हम मिला के चलू चलू हम मिला मिले के छै ने एक बेर में सब बात समझ में नहीं आबी के हे अहाँ सबके तऽ हमरा पर विश्वास नहि छल ने देखली ने अपना आँखि से ना ने कथी ओहि लए नहि बेकार छै हल्ला करू आउ ने बैठ के बात करै छी आ बात करके कथी करबै सारू सारू घर चल घर में जे बात है घर में चल करै छी आउ ने मेहमान घर आउ ने घर वाला बात नहि आउ बातो करके कुछ नहीं हेबै आप देख लिए ने सब कोई हैं शादी केला के बादो उ लड़का से मिल रहल छै जब एकरा हमरा पर दिल मन नहीं छै तो किया फंसैया अहाँ सब हमरा अखन तो कुछो नहीं भेल छै अहाँ जाके कह दियौ ओकरे से शादी एकरा रह के हम की करबै गई छौड़ी कथी करे मेहमान जब तोरा इहे सब करे के छलो तू शादी से पहले करते कि नहीं आ शादी कहियो के जते घिनबै छी निमन लागे हा बेइज्जती करे में तोरा बड़ निमन लगे हा जे भेल से उहे तोर भेलो कि नहीं पागल कहीं का नहीं तो सबकी इज्जत रुमावे में लागल हवा बियाह से पहले तक कहबे कहिए अभी ने शांत होके मन करे हा बुरा दही नाम बाप माता के तोरा खाली हमरे गलती देखे हो ओकरा हम बोले नहीं रहती तो वो घर के चक्कर काटती है जाकर हम मिलती नहीं ओकर से और आखिरी बात में तू पढ़ी एकर दिल मन में हम ही है सब दिना दारू पी के अपन दोस्त और जरे घर में आवे है कि हम कथी करबे से कह तू ओकरा जब पता छले हम बादल जरे लव करिए तो वो हमरा जरे केला जान के शादी केलकै जब शादी कइए लेलकै तऽ हमर अतीत के लऽ कऽ हमरा केला टॉर्चर दै हथिन तऽ मेहमान अहूँ के गलती हब ने बितलहवा बात के अहाँ बार बार जब करबै तऽ ओहि घर में तऽ झगड़ा होबे करतै ने अहाँ निमन से मिला के रखबै तऽ हमरो बहिन निमन से रहतै की नहि ए एखनो अहाँके बुझाइए जे हमरे गलती छै आ हम पुरनका बात के उखाड़ि रहल छियै एकरे से पूछू तऽ ओहि लड़का से बात करै छै कि नहि करै छै ओहि लड़के के कारण से एकरा हम मोबाइल नहि दऽ रहल छी लेकिन तैयो भी हमर मोबाइल से दोसर के मोबाइल से नुका नुका के बात करै छै ओकर टच में छै कि नहि छै पूछू आय बौआ मेहमान जे बात कह रहल है ओ बात सही है हाँ हमर मजबूरी है हम ओकरा जरे बात करै छियै कैला कि हमरा दुख तकलीफ है अहाँ और की कहब तऽ अहाँ और हमर बात के विश्वास नहीं ने करबै एकटा वएह टा इंसान है जे हमर मजबूरी बुझि रहल है हमर दिल के बात बुझि रहल है तू छोट भऽ के बेसी जवान चलबै छी जतबे कहै छौ हम सब ओतबे बात कर बुझली कि नहि हाँ हम बात करै छी एतेक घमंड से कहै छी जेना कते बड़का तू काम कर लेने रह तोरा ई बात था छौ कि नहि था छौ लड़की के जब बियाह भऽ जाइ छै तऽ ओकर ससुरे ओकरा लागी सब कुछ होइ छै आ घर में तऽ भगवान होइ है लेकिन तू ओकरा सबके बात जे काटि के चलबी तऽ होतौ हमरो सबके बियाह भेल छै ने घर वाला के इशारा में चलै छी ससुर 10टा बातो कह दे ना तो ये मुड़ी गोतने रहै छी आ सास कोन बात नहीं कहते भरि दिन में 50टा काम रहबै लेकिन करै छी कि नहीं गांव समाज के लोग हमरा सबके बात नहीं कहै छै फल्ला के कन्या एना नहीं कहे लेकिन बर्दाश्त करने रहै छियै तोरा जकाँ ने घर वाला ओतऽ बैठल छै हाँ हम बात करै छियै कोन को बुद्धि हो कि नहीं उहे संस्कार देने हो तोरा मतार बाप ई चीज सब अपना में तू कंट्रोल कर नहीं तो तोरा ससुरा में बास नहीं हेतो आ उ छोरा जरा तोरा कोई बियाह कर नहीं देतो से बात तू याद रखिए वो छोरा के लगी जब पागल भेल छी ना जे छलो से पहले छलो आब तोहर हरेक चीज ई छो दिमाग में बात घुसलो कि नहीं बहुत छका नहीं बात छी बौआ छोड़ि दियौ ओ बात बुझि गेलै ग पागल बस कहीं के मेहमान हमे अहाँके अगाड़ी हाथ जोड़ै छी एकरा तरफ से हम अहाँ से माफी मांगे छी अब घर में तो गार्जियन नहीं है घर के गार्जियन समझू चाहे जे समझू ए घर के गार्जियन हम ही भऽ गेलियै एहि बात एकरा हम समझा दै छियै नेक्स्ट टाइम से ओना नहीं करतै अच्छा ठीके छै अहाँ कहै छियै एक बेर हम माफ कऽ रहल छी लेकिन आइ के बाद फेर जे दोबारा ई घटना जे दोहरेलकै तऽ अहाँ सबके हम पूछऽ नहि आब नहीं मेहमान सीधे हम घर से भगा देबै तकर बाद अहाँ सबके जे करैके हैत से कऽ लेब सार हो कैला अपने खिसिया गेली एना खिसियेतै घरमे छोट मोट झगड़ा होइते रहे अहाँ एते बड़का डिसीजन लै छी ई कतौ न कतौ उचित न है बात बुझू सार हो अहाँके बाजब जरूरी है बीच में टप दे टांग लड़ा दै छियै उ जो मन चढ़ के बजै है ओकरा जे छोड़ दो शासन नहीं दो तू बैठ सकते ससुरा में घर वाला के मनन करता तब दिन तंग आ गलती भ गेलो हमरा से कैला हम बोलबो तू सब जे फैसला करबो ओही में हमहूँ के रहब। चुप रहू कहले मेहमान आबे के तेहन गलती नहीं होतै हाथ जोड़ के अहाँ से माफी मांगे छी हम सब। ठीक छै आ हेतै से बात अहाँ सब जानते। आप कथी मुंह लटका के खा रहल छै मूर्ति जी का खाना नहीं खेते कोई भूखले रहता है जो ना खाना बना ना चल। कहलियै अहूँ ओते छोट छोट बात के माइंड नहीं करू की आब कथी करबै कनी मैनेज करऽ पड़तै अहूँ के। तऽ उहे बात हमहूँ कहने छलियै। अहाँ रहू। जजमान कहिया एलियै? पंडित जी प्रणाम। प्रणाम प्रणाम। अब बैसल जाओ। सब कुशल मंगल छै ने? की कुशल मंगल रहते पंडित जी? अहाँ हमर जिंदगी बर्बाद करके अहाँ खुश छियै ने? की भेल? हैं की भेल? हाँ हमर शादी विवाह अहीं के करायल छियै ने? हाँ, हमरे करायल छै। हाँ, तऽ ओहि कनिया के पुरनका आशिक के भूत दिमाग में लगल छै आ ओकर दिल मन हमर पर नहीं छै, बुझलियै कि नहीं? एतबे ला अपने टेंशन करै छी हैं? यौ ओ तऽ अहाँके हम पहिने कहि देने रहौं ने। आ की करबै हे, अखन ताजा ताजा घाव छै, ओकरा भरऽ में तऽ समय लगतै ने। हैं? आब कते समय लगतै पंडित जी? अरे जजमान, ओहिके बदला में तऽ दान दहेज थपबेने रही ने। हैं? आब कथी के टेंशन? पंडित जी कते दिन कते बर्दाश्त करी? एगो बात कहू, एखन तक हमरा दुनू के बीच में अखन तक कुछ नहीं छै। माने संबंध नहीं कोनो? ना। ई तऽ अहाँके गड़बड़ी भेल ने। हमर कोन गड़बड़ी पंडित जी? हैं? आ अखन समय कहाँ भेल? ओ जेतै कतऽ? ओकरा देखू धाक रुआब से नहि होइ छै, ओकरा प्रेमसँ सहला कऽ बुझा कऽ समझा कऽ करऽ पड़ै छै, बुझलियै ने? जते प्रेम देबै ने तते ओ एम्हर खींचैत एतै, बुझलियै की? हैं? आ देखू बकरी जे खर खाइ छै से तऽ मेमियाइ छै, आ ई तऽ अन्न खाइ छै, आइ नहि काल्हि तऽ मेमियेबे करतै ने। हैं? पंडित जी शादी ब्याह तऽ सब खत्म भऽ गेलै, तऽ आब की कराबै छै हमर सोसाइटी में अपने? यौ अहाँके सासुर है ने, हमर तऽ जजमेनिका अइ। अहाँके जे बियाह भेल अहाँ तऽ कनिया पेलहुँ, ढेरी ढाकी दहेज पेलहुँ, आ हमरा अखन धरि दान दक्षिणामे किछु नहि भेटल है, तऽ ओ चाही ने। ए से बात? हाँ ठीके छै। आ जजमाननी, जजमाननी अबियौ। लेकिन अपने के हम मान गेली पंडित जी। मानऽ पड़त के? मतलब टाइम की एकदम अहाँ पक्का आदमी छी। आइ तोरी के टाइम के पता नहीं रहबे तऽ कहाँ से कहाँ भागि जेतै। अहाँके हम 4-5 दिन के टाइम देने छली, 2 दिन में अहाँ रिटर्न चलि एलियै। आ ना ना देखियौ समय हम आइए के देने छलहुँ। जी पंडित जी। कनी सारू अहाँ सारू पैसा चलू। लिये आयल छियै? दक्षिणा। सारू चाय पी लिअ ने तब जेबै। अरे छोड़ू ने, चाय के पिए छै, चलो अपना सब घूमि के अबै छी। कतऽ जाइ छी मेहमान? नहि आबै छै कनी दीदी हमर घूमि के। सारू रुकिए, घोट मारि दै छियै। एकरा तऽ देवा तुमा तऽ रही जरले। जा जजमान अपने तो ओम्हर टहल देलियै दुनू गोटे, से किया? हाँ तऽ कहू। अब पंडित जी अहाँके लागि पैसा तऽ हम रखने छी जोगा कऽ, लेकिन लेकिन की कहली कथी हाँ कि आब मेहमान तऽ अचानक चलि एलै तऽ आब बर विदाई तऽ दिही पड़तै ने, तऽ ओतबे पैसेटा छै घरमे, तऽ कहलियै अपने के हम बाद में दऽ देबै आ मेहमान के केना खाली हाथे पठा दियै। हमहूँ खाली हाथे जाउ सेहो नीक बात नहि बुझाइए। एना करू ने, एहिमे से मिला जुला के काम निकालू ने, कनियो मनियो दऽ ने दिअ तऽ कनि हम घर जायब। पंडित जी है मर मेजबान वाला बात है, अपने तऽ गाँवे के भेली, कनि मैनेज कऽ लू ने। नहि नहि, तऽ आब खालिए कोना जाउ, कनि दिक्कत बुझाइए ने। हे पंडिताइन हेती पैरा तकैत, बुझलियै की? पंडित जी तऽ अभी 500 रुपया दऽ दिए। अच्छा, 500? ई नहि भेल। एना करू, आधो पैसा हमरा दऽ दिअ, कमसँ कम 5000 दऽ दिअ, किया तऽ पंडिताइन हेती पैरा तकैत, बुझलियै की? हेतै तऽ अहाँ बैठू, हम लऽ के अबै छी। जे आहे जनाइ अनाइ कनि सेहो थेप देल जेतै। ए मेहमान, दुनू दुनू सारू कता एमहर आउ कनि। घूमे फिरे जाइ छी मेहमान? आ कहलियै गछपक्कू आम ताम खायब तऽ खाउ ने, अपने बगान है सब। नहि भैया, आम नहि खेतियै, हमरा सबके कतौ बैठे के जगह नहि भेटल छै, वएह खोजि रहल छी। बैठे के? जी। तऽ बैठे लागी मेहमान कतौ बैठ सकै छी, सब अपने गाछ वृक्ष, बैसू ने। भैया अहाँ बाते नहि बुझलियै, कहलियै कहियो ना, खोलि के कहियो ना। कहलियै कनिका बैठ के हल्का किछु किछु लेतियै की। तेरी के तब तऽ चलू ने, हमरा सब चीज बुझल है। आप बुझले भैया? हाँ, आप बुझ गेली तऽ खोलि के कहे के चाही ने मेहमान। आ चलू ने, चलू। आ नहि लै छियै? अरे जइयो, हम जे लै छी ने वही में लऽ चलै छी। खोलि के कहमे कनि हिचकिचाइ के लागी ससुरारि में आयल छी ने। मेहमान के तऽ सब चली है, तऽ चलू ने मेहमान। हेतै अपने भैया, कहलियै जे आम सब ये से। नहीं नहीं, कोनो बात, अपना धिया पुता सब है ने, सब देखती। ए आबू चुप रे, चलू उमर से समट, चलू कहि देलियै। हेतै, चलो। सुनलियै देखू। बड़ बढ़िया, बैसू। ए ये छै? हाँ ये है, बैसू ने। बैठू सारू, बैठू। बैसू बैसू। बुझा तऽ रहल छै सारू। कहलियै भैया बियर किया आनलियै? अहू धोखा खा गेली ना। मतलब? ई बियर के बोतल मात्र है, आ ई तऽ जनबे करै छियै, ई भीतरी में अपने है लोकल लोकले है मरुआ के। नहि कोनो बात, लेकिन है शंखा कनिको न करू। रुकू, हम कुर्सी लगू। सारू, सारू। हे एबार तू छै, ए हो चले करना सा, हम करै छी। अहाँके गिलास। नहीं कोनो बात मेहमान, हम बोतले में मार दै छी, मानू ना। ये चलिए सारू। हैं? हम नहीं लाब, अहाँ सब करू। मोर अहाँ नहि लै छी से? सारू, शादी से पहिले लै छलियै, बुझलियै? आब नहि लै छी, बुझै नहि छी घरमे केहन है। जी सुनी तऽ छलियै जे पतिव्रता नारी होइ छै, बुझलियै? लेकिन अहाँ तऽ पत्नीव्रता पुरुष भऽ गेलियै। अरे अहाँ मर्द छी कि नहि छी से कहू तऽ? केना? मर्द भऽ कते डरतै? देखी तो भैया, कोन आदमी छी अहाँ? मर्द वाला बात नहि करू सारू, यो हमहूँ मर्द छियै, एक बेर मौगी के गुलामे नहि भऽ गेल छियै धारू। भैया ई भेलै ने बात। बोले ये उठाओ। दुइयो पैक में कॉलर पर ले ना के मेहमान, माल केहन देने दुकान वाला कहू। बढ़िया यार। के मेहमान, बड़का मेहमान बहुत ओरिजिनल है। कैसे हो गया भैया? हाँ मेहमान। यो हम तऽ फिल्म में देवदास के देखने रही, लेकिन एगो देवदास अहाँ सबके गाँवो में छै।